आइ घरे छियै? ए आइ फैक्ट्री बंद छलै ग। ए नहि गेलियै ड्यूटी आइ? ए आइ फैक्ट्री बंद छलै ने, ताहि दुआरे नहि गेलियै। तऽ दूरा पर कहलियै मकइ झाड़ि दै छियै। अच्छा अच्छा। हाँ तऽ बैसू बैसू। लो बैसू तऽ अहाँ बैसू। अहूँ बैसू ने। ए हमर तऽ अपन घरे है, हम तऽ भुइयों में हमरा चलते। तब अहाँ कहू तऽ केनी से एलियै बहुते दिन के बाद भेंट घाट? नहीं नहीं, गाँव दने जाइ छलियै ने। हाँ। तऽ कहलियै अहाँ से भेंट उठ कऽ लै छी, बहुते दिन भेटला भऽ गेल। हाँ हाँ। ए ठीके है, भने भेंट घाट कऽ लेली। बाबा 50 रुपया दा। कथी करबी रे? जाइ छै हैप्पी बर्थडे। क्या कर हैप्पी बर्थडे है? कथी करबी तू रुपया? की बात है, पैसा तोरा चाहिए? पढ़े लिखे वाला ध्यान में नहीं दे, आ पैसा चाहिए एकरा। केकर बर्थडे है? साथी के बर्थडे है दाना। कथी करबी तू ढोआ? कौन साथी के बर्थडे है? भोज भात होता। भोज भात होता है? हाँ। लेबे करबी त? हाँ। जाने दियो कथी होते। यो हम तो हमरा था है नहीं केकरा कहे बर्थडे। ले ले चल चल घर में चल, दै छियौ तोरा रुपया। परेशान कऽ देने, एक फैक्ट्री में हफ्ता नहीं छुटलेगा आ बर्थडे ला हमरा थाहे नहीं बर्थडे केकरा कहे है। आ धिया पुता सब तंग तंग कऽ दे है पैसा ला। बाऊ आइ ई तऽ बाऊ आइ ऊ तऽ बाऊ फलना तऽ बाऊ चिलना। आइ देखलियै कहलकै बाऊ बर्थडे में जेबै। तब की करिए, एक तऽ हफ्ता नहीं दे है फैक्ट्री वाला आ ऊपर से बेटा सब परेशान परेशान कऽ दे। बर्थडे नहीं बुझै छियै? हमरा था रहते तऽ अहाँ से कहती कि केकरा कहे हैप्पी बर्थडे। जन्मदिन के कहे, धिया पुता नहीं जन्मे है। हाँ। कौन दिन का जन्मल है, कौन महीना में जन्मल है, कौन साल में जन्मल है ना। हाँ। ठके एक साल जब भजा है ना तो वह दिना जन्मदिन के उपलक्ष्य में बर्थडे मनौलक, जन्मदिन मनेलक। हाँ। नहीं लोग सबके जमा केलक, नहीं 50 रुपया ऊ देलक, 100 रुपया ऊ देलक। कमाई के एकटा टेक्निक भऽ गेल है कि ओ हैप्पी बर्थडे कमाई के टेक्निक भऽ गेल है। हाँ। ए अहाँ कनी खर्च करबै अहाँ के बहुते आओत, अते सामान सब देलक बहुते औतै। हाँ तऽ ओ तऽ ओकरे कहे जन्मदिन। हाँ ओकरे कहे जन्मदिन। ए 50 रुपया हम देली मान के चलू, ऊ देलकै ऊ देलकै फलाना देलकै चिलना देलकै तऽ बहुते पैसा भऽ जाइ है ने। अहाँ पैसा 50 रुपया खर्च करबै अहाँ के 1000 रुपया बहुते रुपया भऽ जायत। बाप रे बहुते रुपया भऽ जेतै। सब टेक्निक भऽ गेल है आइ काल्हि की। अच्छा तब हम बुझली, तब हमर बेटा सब कहे कि भाव हो हमरा पैसा दाना बोलू जायब हैप्पी बर्थडे में, तऽ ऊ पैसा जोर एनाहिते के करे है। हाँ एनाहिते। ये हमरा तऽ थाहे नहि छल ग। अरे ई तऽ ढौआ कमाए वाला टेक्निक है, अब तऽ हमरो कमाए पड़तै ढौआ। अच्छा ठीक है, ई बौआ भने कहलक हमरा, आब हमहूँ कनिका और काम कऽ लै छी तकर बाद बुझल जेतै। ई छौड़ा कखिनता गेलै से अखिन तोरी नहि एलै, कहै छलै बर्थडे है, कखिनता गेलै। चलि एलै? हाँ। एते खान कतऽ टाइम लगा देलही ग? एते टाइम लगबे करे है। तऽ खेलिए कि नहि? कथी कथी खेली ग? पूरी खेलिए, जिलेबी खेलिए, तरकारी खेलिए, दही खेलिए, चीनी खेलिए, केक खेलिए। रो खेली ग, अते चीज खेली ग, अते नाम कहली ग, पेट देख चल गले नहीं हो। हैं? पेट कहाँ लगले ग? ए पेट नहीं अलगे है? ना। ताब तऽ घरे नहीं खेबी? ना। ए बाबू हमरो जन्मदिन मना देना। ए तुहो जन्मदिन मनेबही? हाँ। अच्छा ठीक है, हम जोड़ै छियौ कहिया तू जन्मल रहली, तकर बाद ताले तू जो घरे, हम जोड़ि कऽ जन्मदाता में देख कऽ कहै छियौ कहिया तू जन्मल रहली। ठीक है तू जो, हम जोड़ै छियौ। बैसाख जेठ अखाड़ सावन। अच्छा ठीक है, ई छौड़ा तऽ कहलकै ग कि काल्हि हमर बर्थडे मना दाबौ। ठीक है, आब पैसा तऽ जर में नहिए है, जाइ छै महाजन लग लौबै 5-10 हजार रुपया आ बहुते के नाता देबै। आ हमरो पैसा कमाए के की कहाँ दुना बर्थडे में पैसा कमाए, हमरो पैसा कमाए सकबै, पैसा कमाए वाला ढोंग रचबे करे जब तऽ हमहूँ खूब से पैसा कमाएब। अच्छा कोनो बात नहीं, जाइ छियै महाजन से लबै ला रुपया 5-6 हजार। ठीक है चलि एलियै, जाइ छी महाजन घरे पैसा मांगे ला। इहे घर है। प्रणाम। प्रणाम। के नहीं अइला है? बैठ। यो महाजन महाजन 5000 के कथी कागज बनाएब, हम कोनो बुरान थोड़ी न ले। नहीं नहीं नहीं, कागज तो बनावी पड़तो, अभी के जमाना खराब है। ल ले हम जब कल तोरे दूरा पर मांगे तो तू उल्टे हमरा डटवा हटवा, वो अच्छा वाला बात नहीं मिले। वो कागज रहते वो सबूत रहते। ठीक है अब नहीं मानबे त की करबे, कागज तो बनाबी पड़ते। कागज बनबा पड़त। ठीक है हम बना देबे, त देबे ने 5000? हां देब। कथी करबा पैसा के? ए हमर बेटा के काल बर्थडे है की, तो सभे को के देखे छोरा सबके कि बर्थडे मनबे है ना, से हमर बेटो कहलके कि बाहो हमर बर्थडे मना दिया, तै दुआरे पैसा। चक्कर में अहाँ सब झूठे के पड़ै छियो। अभी के बनबी बर्थडे? ए की करबे अब, बेटा है, बेटा है त तू तो शहर बाजार सब में मनबी है, सिटी सब में मनबी है। अहाँ झूठे कोन लोल में अहाँ पड़ गेल छी? ए मना दै छी नहीं। ठीक है त हम दै छी अहाँके। ला ठीक है त हम लेने अबै छियो। ठीक है ठीक। चलो ओकरा ला लिखा ले है। ठीक है ठीक है ले। चलो तो हम पैसा घर से लेने अबै छी। होते होते। अच्छा तू जो स्कूल पढ़ेला तो अपना सब साथी सबके क्लास के कह दिए कि आई हमर बर्थडे है, से हमरा घरे अबेला, जो सबके नाता दऽ दिए जो। ठीक है छौड़ा के तो कहिए दिलिए, अपना साथी के सबके कह देते आब। ठीक है ओकर बर्थडे है, जाइ छी ओकरा सबके लागि सामान तमान बाजार से कीन के लबेला, केक तेक तऽ लाबऽ पड़लै, जाइ छी आब बाजार। आइ रो कहाँ कोइ एलो रो, कहने छली कि नहि? आबे तऽ कहाँ तो छलै। आबो तब अखन तोरी तऽ नहि आयल हो। देखे है आयल। बदमाश सामान तमान तो लकता आयल, लेकिन बड़का बड़का तो नहीं आयल अखन तक। आइ होते कुछ। के काटता बुआ? ले पापा किया बुआ? हाँ खा। पापा के खिया दिया सब के। अब ओकरा सब के वह सबके खिया दिए अपन साथी सबके के। सुंदर सुंदर रूप साजल के सिंगार में, रूप साजल के सुंदर में। बेटा गिफ्ट सिफ्ट तो बहुते आयल हो रो, लगे बुझाय कैस के होते रुपया सुपैया। आर बेटा देखी ये तो बेटा गंद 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 कते हो। आहो कौन सब तो बहुते पढ़ले कते दिन तक पढ़ले। बाबू अच्छा कॉपी भ गेल 1 महीना से। अच्छा देखी ना, देखी ना बड़का में देखी तो कथी हो, कॉपी एला ये मार करे छै हमरा पड़े से पसीना छूटे या। बाबू बोल है। ए चुप, अया हमरा पसीना छूटल जाय है, तोरा बॉल ला लागल जाय हो। अया हमर कते रुपया लागि गेल। देखी देखी कुछो नहीं लगे। देखी ई सुन खोली खोली कथी कथी सब। बाबू पेंसिल है। हे चुप, देखी देखी और बाप रे बा खर्चा हम कते कोले। और देखा ना कटर है, पेंसिल है, बस और माइक में देखा ना खेल रहे, देखा ना 5000 रुपयो खर्च भ गेलै, ये कुछो ने कुत्ता बिलाई सब देखै छै। बाप रे बाप, कतऽ से हम महाजन के दिलबै। कहै छलै कि बर्थडे में बहुत रुपया होइ, कतौ तऽ रुपयो नहि देखै छै, कुत्ता बिलाई सब देखै छै। कतऽ से हम महाजन के 5000 रुपया दिलबै, कतऽ से 5000 रुपया दिलबै, कथी रुपया दिलबै महाजन के। बाबू तू काला कोन छ? नहीं काना फंसा के तू हमरा दऽ देला, ये कोई ताने चल गई कि हैप्पी बर्थडे केकरा कोई। आ तो हम मनेलिए कहलिए रुपया होते बहुते, ओहि दुआरे हम तो महाजन लऽ से लऽ के आयल छलिए 5000 रुपया। एहिमे कतौ बाबू कतऽ से हम महाजन के रुपया तिरबै हौ। ई छौड़ा